जय मिथिला। हम सचिन झा जी अहाँ सबके बीच फेरसँ सुन्दर कॉमेडी लऽ कऽ उपस्थित भेल छी। गी कॉमेडी लऽ कऽ उपस्थित भेल छी। अहाँ सबके पसन्द आयत तऽ लाइक करबै आ ठोकि ठोकि कऽ लाइक करबै आओर चैनलके सब्सक्राइब करबै। आओर दर्शक बन्धु, आइ काल्हिके बच्चा बड्ड बेकार। धियापुताके आइ काल्हि मोबाइल दऽ दियौ ने तऽ कहत, हेलो, के बाजै छी? हेलो, के बाजि रहल छी? आ ओहिमे भोजपुरी गाना चला देलक, ए टुन टुन बजैया आ डीजे पर धम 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 नाच करैया। ई छौड़ा भोजपुरी गाना सुनतै कि मैथिली गाना सुनतै यौ? मैथिली सीखू, मैथिली पहचान हैत। मैथिलीके ब्राह्मण छी ने यौ? आँय, मैथिलीके ब्राह्मण छी, मैथिलीमे बात करियौ। एहिमे धियापुता बड खच्चर, मारि दियौ, पीट दियौ, वएह धन्धा कऽ लत। एक दिन हम पुछलियै, बौआ, कतऽ जाइ छी? तऽ कहै छै, हे जी एफ सँ मिलऽ जाइ छियै। हम कहलियै, बाप रे बा, तोरा जी एफ कतऽसँ आबि गेलौ? तऽ कहै छै, हे आँगनबाड़ीसँ हमरा जी एफ आबि गेलै। हम पुछलियै, आँगनबाड़ीसँ? ठीक छै, माय बाप कतऽ छौ? तऽ कहै छै, आँगनबाड़ी। हम कहलियै, आँगनबाड़ी माय बाप छौ आँगनबाड़ी आ तू छै घरमे? तऽ कहै छै, माय छै आँगनबाड़ी, हम छियै घरमे। की कहू यौ भाय, हमहूँ तऽ बेकार भऽ गेलहुँ अनचानमे घरमे। अहाँ सब बतैयौ कि धियापुता आइ काल्हि सुन्दरो होइ छै ने तऽ सुन्दर लड़कीके टच करत। धियापुताके आइ काल्हि देखब कि सुन्दर लड़कीके फेमस करत। हे आइ प्रोग्राममे एहन ऑर्केस्ट्रा वाली सब आयल छलैया, एहन सुन्दर नीक नीक बच्चा सब आयल छलैया। हे ओहि ऑर्केस्ट्रा वाली बहुत सुपर हिट लागै छलैया। अहाँ सब वएह देखऽ लए ऑर्केस्ट्रामे जाइ छियै यौ? कनि डांस सिखबै, मनोरंजन गाना सब सिखबै। ई लंघा वाला कोन गाना सीख लेने छी? ई सब बंद करबाउ। जय मिथिला। एहि सबके बीच हम सब उपस्थित छलहुँ। जय मिथिला, जय माँ भारत, जय मैथिली, जय जानकी, जय विद्यापति। सब गोटाके हैप्पी दीपावली। धन्यवाद। जय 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 हो। आनन्द रहू। आ घरमे अहाँ अहूँ सबके कनिया बीबी सब हेबे हैत आ भयो जायत। कनिके दिनके बाद अहाँ सबके बियाह हमसब करबा देब। ठीक छै? अहाँ सबके नीक लागल हुए तऽ चैनलके लाइक करियौ, सब्सक्राइब करियौ आ शेयर करियौ। धन्यवाद।